भाग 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 गिरहत एलै गिरहत एलै ओला के नहि खेबै भूखो लगल यऽ जल्दी भाग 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 भाग। ए, दुनू को क्या जगह बैठबी कि पीछे देखी ना। Oh no! एक कोई गाछ पर चढ़ल डर से। हाँ, तू ओनी ताकी ना गिरहती आबे कि ना पीठी पर बैठ के देखी। एगो तो गाछ पर डर से नुकायल हो। ताले देखी ओनी ओनी। तो बुढ़वा तो खतरवा कतौ हम नहीं देखै कतौ हो गेल रो। देखै ओनी ओनी कतौ है। कहाँ हो, कहाँ देखे? उम्र सारी। अच्छा फल्ला मियाँ के बेटा पड़कल छै चोर के तो खोज रहे देख रही छी तीनू टा के केमर छै। आइ ओकरा तीनू के नहीं छट्टी के दूध पिया देलियै तऽ कहतै हमर नाम की छै, हमरे नाम छै गिरहत। हम देखे ये रू गिरहत गिरहत ए, आबे हट हट ना ए पसर गिरहत आबे है है है। बुढ़वा आबे हो रे गिरहत वाला देख ये बुढ़वा गिरहत आबे उठ रे बे शांत रह ना शांत। ये गिरहत आबे हम देख के गिरहत है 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 गिरहत गिरहत कहाँ आबे रे? उठ उठ उठ। तोरी के खुटलुइयो गड़ गेल। गिरहत के आवत है मुंह तोड़ देवे आई गुरी आवत है आई। अच्छा अच्छा मुंह तोड़बा तू सब ठीके छौ, पकड़ि तऽ लेलियौ अखन रुक तोरा सबके अखन हम बताबै छी। रो टिक्की मिक्की देखी तऽ गिरहतवा चलि गेलौ। अच्छा अच्छा ओहि पर की कर रहल छी रे बौआ रौ? दूटा तऽ उम्हर भागि गेलौ आ तू गाछ काटे छ? चढ़लियै तऽ जड़ि दने हमरा घर पर कहलकै ठाढ़ि लऽ कऽ आबै ले। ठाढ़ि कटतै तऽ ठाढ़ि लऽ कऽ उतरबै ने हम। बूढ़ की जाने गेल। आइ काल्हि टेक्निकल जमाना छै, तोरा जमानामे ई सब नहि होइ छलै, हमरा जमानामे होइ छै। अरे बाप, बड़ी टांग के चोट लागि गेलै। गाछ पर से खसि पड़लियै हौ। एकरे कहै छै मूर्खा। तखन तोरा जे बजले बौआ रे जे ठाढ़ि पर चढ़ल छै ओकरे काटे छै गिरे तो तोरा से केकर बेटा छी बौआ रौ? केकर बेटा छी? बाप के नाम नहीं छौ मालूम? पढ़ल लिखल छ? हाँ। हमरा नहीं बुझाइ छौ तू पढ़ल लिखल छी बौआ। ई काज नहीं करी, नीक काम नहीं छै। देखी आइ काल्हि के जमाना बड़ी खराब छै। पढ़ि लिख लेबा बौआ बड़ी नीक, कते सुंदर बच्चा छी कहत। आ ई चोर चका वाला काज करै छी, केकरो खेत में से गेहूं चोरा लै छी, ओ नीक काज छै? फेर आइ दिन से एहन काज करबी तू? नहीं नहीं। केना तोरा पर विश्वास करबो? पढ़बी लिखबी ने बौआ? हाँ। हमर क्रिया खो तऽ? तोहर क्रिया। ठीक छौ बौआ, पढ़ लिख, बड़ी सुंदर बच्चा छै। देखी कते बच्चा सब गाम में पढ़े ला जाइ छै ने स्कूल में, नजर आबै छौ ने? आ तू सब नहीं पढ़ै छी बौआ, नीक काज नहीं छै। पढ़ल लिखल ल बौआ, बड़ी नीक सुंदर बच्चा छी। देखी तऽ कते नीक छौ। आ ई टांग हाथ टूटि जेतौ अखन देखै छी ने बौआ, डॉक्टर 1 लाख 1.5 लाख रुपया लै छै तैयो बीमारी ठीक नहीं होइ छै। ठीक छै चल, आइ के बाद एहन काज नहीं करबी ने। आ उहो दुनू दोस्त के लऽ जइहे बौआ पढ़ाबे लिखाबे ला, ठीक छै? अपना गाम में बड़ स्कूल सब छै, ओहि स्कूल में शिक्षा देतौ बौआ, कलम चलेबा। ई चोर चोहर के नहि छै जमाना, पुलिस पकड़ै छै, केस दै छै। आ पढ़ि लिख लेबी तऽ डॉक्टरी कऽ लेबी, इंजीनियर कऽ लेबी। चल बौआ संगे चलू, हमरा संगे चलू। नमस्कार, हम अपन पहचान मैथिली वीडियो से बाजि रहल छी। ई बाल कलाकार सब हमरा सब साथ में यऽ। ई एकटा वीडियो हम बनेलहुँ हँ, अहाँ सबके बड़ी नीक लागतै। और एक चीज इहे कहब अहाँ सबके अंत में कि अहाँ सब बच्चा सबके गलत रास्ता पर नहीं जाय दियौ, बच्चा सबके संस्कार दियौ, पढ़े लिखे ला भेजू। ई चैनल के जरूर सब्सक्राइब करब।